नमस्कार मु बरखा आज आपन को आम चैनल स्वागत करुछि। आमको बहुत दिन हला आमर जने सब्सक्राइबर एवं आम व्यूअर्स माने रिक्वेस्ट करले जानिबा पई जदी समनकर सुखिला काश होछि ताले ता पई कि कोन सब घरोई उपचार अछि। सुखिला काश हबार विभिन्न प्रकार कारण होइताय जेपरि ठंडा काश कफ ज्वर किंबा कोनोसी प्रकार इन्फेक्शन ऋतु बदली हेले इन्फेक्शन ता सहित जदी आपनकर कोनोसी प्रकार खाद्य रु आपनकर एलर्जी हेकरे आपनकर काश होई जाय थाए ताले ता पई कि कोन सब घरोई उपचार अछि जानिबा पूर्वरु जदी आपण एबे जाके हम चैनल को सब्सक्राइब करनांती ताले सब्सक्राइब करनियंतु ता पडरे बेल आइकन को क्लिक कले आपण नोटिफिकेशन पाइ जिवे आमर अपकमिंग वीडियोज रा एवं आपण जदी आम वीडियोस पसंद आछि ताले लाइक और कमेंट करंतु निज परिवार वर्ग और सांगमान के सहित आम वीडियो शेयर कर हेले से माने मध्ये जानि परिबे कि जदी समनकर सुखिला काश होछि कि बा पई कि कोन सब घरोई उपचार अछि। घरोई उपचार को आरंभ करबा पूर्वरु आमे देखिना बा ता पई कि कोन सब सामग्री दरकार। ता पई कि प्रथमे आपण को आधा कप पानी मोहु केते गुडे लवंग किंतु ध्यान रे रखिबे जदी आपन को लवंग नबार अछि ताले जो लवंग रे फूल थिबो सही प्रकार लवंग नेबे। आपन देखि पारुतिबे कि मो लवंग रे फूल अछि सही प्रकार लवंग नेबे। जदी आपन बिना फूल वाला लवंग नौचंती ताले सेटा स्वास्थ्य ऊपर कोनोसी प्रकार प्रभाव पकै नथाय सेति पई कि आपन जो लवंग रे फूल अछि सेटा को नेबे। एबे चलंतु आरंभ करिबा हमर वीडियो आरंभ करिया पे प्रथमे आपन को गोटे सॉसपैन ने आधा कप पानी तक नबार अछि। तापरे गैस टा को लगाई देबे एवं पानी फुटिया को देबे। सेतिरे आपण मात्र दुईटा ही लवंग पकाइबे। देखनु मु दुईटी ही लवंग नेछि आपण भी एही प्रकार दुईटी ही लवंग को नेबे। लवंग नेला परे आपण फुटुतिबा पानी रे लवंग तक पकाई देबे। देखंतु पानी फुटी आसिलानी सेथिरे आपण दुईटा को लवंग को पकाई देबे। लवंग को फुटा होइतबा पानी रे पकेला परे आपण गैस टा को कमाई देइकरी पानी टा को फुटिया को देबे। तापरे जेतेबेले आपण देखिबे कि लवंग पानी रो रंग को बदलाई देलानी सही पानी को आपण कप रे पूरी तरह अजाडी देबे। एबे रखंतु मु गैस टी बंद करि दोछि जेहेतु लवंग पानी रो रंग बदलाई देलानी। एही पानी टाको एबे हमें जो कप रे नेइतिले सेइते पूनी नबा। देखंतु लवंग पानी तयारी होई गलानी। एथिरे आपण टिके नाकू मोहु मिसाई की देखंतु लवंग पानी रे आमे अल्प टिके नाकू मोहु मिसाइलु। एही उपायटा जदी आपण प्रतिदिन 2 रु 3 थर करूचंती एवं एही उपायटा बड़ एवं छुआ मान पई कि एप्लीकेबल होइताए। एटा 2 जन जाक सेवन करि परिबे। एही मिश्रणटा पीबा द्वारा आपण को स्वास्थ्य ठीक रहिताए। आपण को जदी सुखिला काश होउची सेटा दूर होइताए जेहेतु लवंग रे नेचुरल एंटीबायोटिक्स अछि जोटा आपणकर ठंडा काश कफ ज्वर परी रोग भल करिबारे सहाय्य करिथाए एवं आपणकर जदी छाती रे जंत्रणा होतिबो ताली सिए मध्ये भल करथाए। एवं जदी आपण लवंग प्रतिदिन खाइबे ताहाले आपणकर दांत जदी पोको खाइतिबो दांत रे होतिबा जंत्रणा दूर होइताए। आपणकर गळा जदी बसितिबो सिए भल होइताए एवं आपणकर सुखिला काश भल होई जाइथाए। ता सहित लवंग एवं एही पानी को जदी आपण पिउचंती ताहाले आपण को कोनोसी प्रकार साइड इफेक्ट आसी न थाए। आजि पई एतिकी आपण को सहित पुणी देखा रहूची। नमस्कार।